गामके किछु जनता सब सङ्गे जे पहुँचलथि तिनका सब सङ्गे झण्डा फहरेलथि आओर अपन देशके जे छै से हमसब वएह सङ्गे हमहूँ सब आजादी मना लै छी। तऽ अखन देखै छियै धीरे धीरे आदमी सब जे छै से जुड़ि रहल छथि आओर एतऽ जे छै से एतऽ ई बनलैए। ई हमर सबके पंचायत भवन छै, देख सकै छियै पंचायत ग्राम कचहरी सुगौना आओर नवका पंचायत भवन कहबे केलहुँ बनि रहल है। एकरा हालत जर्जर छै। कए बेर खेलियै? एके बेर। आ स्कूलमे नहि खेलियै? कोन स्कूलमे गेल छली? आर देखियौ पूरा हमर झंडा फहरेलै। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग पर। तऽ आइ जे छै से अपन सबके देशके आजादीके 78 साल भऽ गेलैए। तऽ आइ 15 अगस्तके दिन अछि। तऽ हमहूँ सबके तऽ आब तऽ कोनो इसकुल तिस्कुलमे पढ़ै छियै नहि जे कोनो इसकुलमे जायब तऽ अहाँके ब्लॉगिंग कऽ के देखायब। तऽ इसकुल तिस्कुलमे नहि पढ़ै छियै तऽ एकेटा ऑप्शन छै जे कतहु अगल बगलमे जे केओ बढ़िआँ जगहपर भेल। तऽ हमर सबके पंचायत भवन छै, सुगौनामे रहै छी तऽ सुगौनामे पंचायत भवन छै, ओतहि जे छै से ओ एखन जर्जर हालतमे अछि। लेकिन आब जे छै से हमर ओनाहे जे छै पंचायत भवन एकटा 3 मंजिलके बनि रहल अछि जेकि बहुत जल्दी तैयार भऽ जायत 3 से 4 महीनाके अन्दरमे। तऽ ओहिमे आब ओहिके बाद फहरायल जेतै। लेकिन एखन जे स्थितिमे पंचायत भवन छै वएह स्थितिमे अहाँ सबके देखायब। तऽ फिलहाल वएह पंचायत भवन पर चलै छी आओर अहाँ सबके देखबै छी जे ओतऽ हमर सबके मुखिया जी आओर बाद बाकी जे हुनकर सङ्गे जे रहै छथिन पंच तंच जते भी वार्ड सदस्य जे सब रहै छथिन सब आदमी मिलकऽ जे छै से गामके किछु जनता सब सङ्गे जे पहुँचलथि तिनका सब सङ्गे झण्डा फहरेलथि आओर अपन देशके जे छै से हमसब वएह सङ्गे हमहूँ सब आजादी मना लै छी, किएकि आब इसकुल कॉलेज रहलै नहि। तऽ फिलहाल ओतऽ चलै छी आ ताहिके बाद अहाँ सबके देखबै छी। अखन करीब अहाँके टाइम भऽ रहल छै 8:45 के करीब, 8:45 बाजि रहल है। आओर लेकिन एतऽ जे छै से ओहि हिसाबसँ हम भीड़ तीड़ देख नहि रहल छियै। 8:45, 8:45 करीब भेलैए। 9:30 बजे तक टाइम देने छथिन मुखिया जी आबैके। तऽ अखन देखै छियै धीरे धीरे आदमी सब जे छै से जुड़ि रहल छथि आओर एतऽ जे छै से एतऽ ई बनलैए। ई हमर सबके पंचायत भवन छै, देख सकै छियै पंचायत ग्राम कचहरी सुगौना आओर नवका पंचायत भवन कहबे केलहुँ बनि रहल है। एकरा हालत जर्जर छै किएकि बहुत पुरान छै तऽ जर्जर रहबे करतै। किया आयुष जी गर्मी बड छै, आयुष जी के हालत खराब छनि। भोरे भोरे बेचारा उठलथि है। कते बजे ओना उठै छलियै अहाँ? नहि उठै तऽ हम सब दिन 5-6 बजे। ओ 6 बजे उठि जाइ छै तहन तऽ नहि कोनो दिक्कत छै। आब जे आदमी भाइ 9 बजे उठै छै तकरा लेल दिक्कत छै। तऽ 8 बजे करीब उठलै। उठा कऽ अनलहुँ सही में कहै छै मुरारी भाईजी के जबरदस्ती उठा कऽ अनलहुँ। हँ, ताहिके बाद जे छै से फेर अहाँके आब झंडा तंडा जहन फहरायवला कार्यक्रम स्टार्ट होइए ताहिके बाद अहाँके देखबै छी की केना भऽ रहल छै, कियाकि एखन हमर बुझाइ मुखिया जी सेहो नहि आयल छथिन। फाइनली जे छै से अहाँके झंडा तंडा फहरा गेलै हमर सबके पंचायत भवनमे। आ देखियौ ओतऽ जे छै से बच्चा सबके आदमी सबके भीड़ देखबै छी, कियाकि सबसँ बेसी मेन चीज रहै छै भीड़ अहाँके बुनिये खाइके लेल। ओतऽ जते भी अहाँ लाइन देखै छियै आदमी सबके लागल सब बुनिया खाइके लेल व्यस्त छथि। इम्हर जे छै से अहाँके झंडा तंडा फहरा गेल छै, देखै छियै पुष्पके वर्षा भऽ गेल छै आ झंडा लऽ लऽ कऽ निकलै छथि आदमी सब धीरे धीरे। हिनका सबके बुनिया नहि भेटलै ने, देखै छियै आब सीधा चढ़ाई कऽ देलखिन हेँ मुरारी सब। पूरा चढ़ाई चालू छै हिनका सबके बुनिया के। धिया पुता सबके सेहो अहाँ लाइनमे देख सकै छी। देखियौ बच्चा सबके अहाँके देखबै छी एक्साइटमेंट बुनिया के लेल। देखियौ पूरा बच्चा सब जे छै से अहाँके टूटि पड़ल छै बुनिया के लेल। भेटलो रे बुनिया? देखै छियै पूरा बुनिया बटा रहल है अहाँके टाइट मूडमे। सब धिया पुता सब देखै छियै आयल जाइ छै रास्ता पर से। सामने में छै पंचायत भवन सुगौना रोड के सामने में आते सब सब बच्चा सब सीधा बुनिया लेलक आ भागल गेल। सबसँ बेसी बुनिया स्कूलो में खेलक आ तो खेलक। एकर सबके भरि दिन भोजन में बुनिये चलैत रहै छै। झगड़ा के देखै छियै पूरा एकदम खाय में व्यस्त है। कए बेर बुनिया खेलियै? हैं, कए बेर खेलियै? एके बेर। आ स्कूलमे नहि खेलियै? कोन स्कूलमे गेल छली? ओ तऽ स्कूलोमे भेटलो ने? 2 बेर खेलियै? ई छोड़ाके दै छियै 2 बेर भेलै। एखन भरि दिन 5-7 बेर हेतै एकर टोटल। आ इम्हर पूरा सब बैसल छथिन। आ फाइनली सर जा रहल छथिन, देखै छियै तऽ अहाँके झंडा फहराबैके लेल। आओर ऊपर जा रहल छै सब बच्चा सबके देखैत हेबै चारू कात जे छै से। हाँ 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 हाँ, एंगल से ले जो, एंगल से ले जो, वो एंगल से ले। आर देखियौ पूरा मस्त झंडा फहरेले। फाइनली जे छै से हमरा सबके अहाँके 1 घंटाके मेहनतके बाद देखियौ क्या प्लेट निकलै छै। वार्ड सदस्यके देखै छियै, वार्ड सदस्यके काज की होइ छै जे सबसँ लेट लेनाइ, आ जनता एतऽ बैसल छै, लेकिन जनताके रहैत ई देखियौ हिनका देखियौ सबसँ पहिले प्लेट लऽ कऽ बैस रहलखिन हेँ। कएटा प्लेट आयल है सूरज? आयल अहाँके 2 4 5 दूना 10। 5 10टा आयल है। 10टा आयल। आदमी कते छियै? 1 2 3 4 आ हम भऽ गेलहुँ अहाँके 5, टोटल भऽ गेलै 5 आदमी। अपन कतऽ गिन लेलियै? तऽ 5 आदमी हम अपने ने हेबै। आब ओहिमे पूरा रिकॉर्ड भऽ रहल छै। दुनिया तऽ मेहनत से लाइन में लागि कऽ लेलहुँ हेँ। सदस्य भेलाके बाद, हँ, सदस्य भेलाके बाद की फायदा? हरा गेल छलै तऽ अहाँके वीडियो क्लिप एकटा डालब, ओहिमे अनाउंसमेंट करऽ पड़ै तते भीड़ छलियै स्कूल पर। दऽ देबनि कनि क्लिप। हँ, क्लिप वाला हम डालि देबै। क्लिप के बाद कम से कम 2.5-3 हजार धिया पुता आबि गेल छलियै। मालिक आ हमर सबके कान्ते भाई जे हरा जेतै तक दुनू। आब देखै छी निकलि रहल छै पन्नी वाला एकटा आ एकटा कटोरी वाला, दुनू में निकालला के हम गाड़ी बड़ी मेहनत से। फेर एक बेर चलब लोढ़ि कऽ आबै छी। हँ।